हम मौगी नौकरी करे सरकारी, हम बेचै छी तरकारी। मौगी नौकरी करे सरकारी, हम बेचै छी तरकारी। दुनू गोटा मिलकर कोठा हम पिटाई लेबै ना, आ पूरा चूनापुर में लग के हम देखाई देबै ना। आ पूरा चूनापुर में लग के हम देखाई देबै ना। तरकारी ले आइए। राम जी के इच्छा से खेती बेच का अपना कन्या के सरकारी नौकरी धरा दिलहुँ। अपन महारानी सरकारी नौकरी कर रहल यऽ, आ हम भाई हम शुरुए से तरकारी बेचैत एलहुँ हन आ बेच रहल छी। की करू? आँय? अरे दुनू गोटा मिल के कमेबै आ आगे तरक्की करबै। गाँव के लोग सब हमरा कहैया, हौ भाई कन्या के सरकारी नौकरी भइए गेला तऽ तू कथी ला तरकारी बेच रहल छ, तू बैठ के खेबह से नहि? आँय? आ हम ओकरा तेहन ठोकल जवाब देलियै, कहलियै भरे भागला कि नहि भागला, एखन ते जे हम स्थापित लऽ ली घर बैस जाओ तऽ खनियो बीड़ी पर हमरा आफत पड़ि जायत। आँय भाई, मौगी अलग कमाए है, मर्दाबा अलग कमेतै, दुनू गोटा दुनू तरफ से कमेतै तब ने तरक्की करतै। आँय, आ से लोग सब बुझै नहि है कन, जेँ कि 2 गो रुपैआ कनिया कमाइ लगल कि ओकरे आशा में रहि गेल आ घर बैस गेल। आँय, एना नहि हेबाक चाही। अरे जनैते कनिया कमाइया तनैते अहूँ कमेबै, दुनू तरफ से दू भर से पैसा आयत, अहाँ आगे से आगे बढ़ल जायब। आँय, आ से सोचत नहि। जा रहल छी अखन घर पर, तरकारी बेचलहुँ किछु आ किछु रहि गेल, आब जाइ छी घरे पर खाना पीना खा के आ तकर बाद जायब अपन तकर बाद तरकारी बेचै लए। है तरकारी लेबा है। गीता गीता सर आबि गेलखिन। हे बाप रे बाप, जल्दी से घिस लै छी हम। हाँ हाँ जी सर, आ रही हूँ आ रही हूँ, एक मिनट आ रही हूँ। तो यार उन्हें भी हलची कथी कहते कथी कहते कि फोफी जी तैयार होकर भी नहीं रहती है। जी सर आ रही हूँ, एक मिनट रुकिए आप। हाँ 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 आ रही हूँ। जल्दी आइए ना फोफी जी, लेट हो रहा है। जी सर आइए। थरियो जूठे खाना के लिए सब पूछा था केना के धोया लोहिया सब सबटा जूठे छी। बाप रे बाप, ते मर्दवा त खिसिएबो करते, खिसिएते कहिया वो घर पे कथी करता है, जब रहते तब धोले दे बर्तन सब। असर आई आ गई। कहाँ इतना टाइम लगा दिया आपने? ओ सर मेकअप करने में टाइम लग गया, ठीक है ना? अरे हमको स्कूल जाना होता तो हम 5 मिनट पहुँच जाते, मगर आपके कारण हमको 3 किलोमीटर घूम के आना होता है। हाँ तो क्यों 3 किलोमीटर घूम के आते हैं? हाँ, हमर कन्या अपने स्कूल चल जाती टेम्पू भाड़ा करके, अब बात करती है। अरे मूर्ख छी अहाँ, मूर्ख। अहाँ बेचै छी तरकारी आ हमर नौकरी है सरकारी, और हमर स्कूल के हेड मास्टर छथुन वो, बुझलिए ना? ताहि दुआरे तमीज से बात करू। अरे क्या तमीज से बात करे? हैं? अरे भले हम तरकारी बेचते हैं, लेकिन हम ये नहीं देखना चाहते हैं कि वो मास्टरबा के साथे आप भरि पाँच पकड़ लीजिए और ओकरा साथे जाइए। तो तरकारी बेच कर अहाँ की कऽ लेलिए? हाँ की कऽ लेलिए? कुछ कर सकै छी घर में? हूँ तो सुख रहे कि हमर 40,000 वेतन मिले है, वैसे घर द्वार चले है। जो 40,000 वेतन जो कह रहे हैं ना, आज जो नौकरी पर आप कूद रहे हैं, वो नौकरी हम धराए हैं, वो खेती बेच के। आपको शायद नहीं पता होगा, बेरी बेरी आपको सचेत करते रहते हैं यही बात। अच्छा हमरा अहाँ से लड़े के नहीं है, अहाँ के पैसे से हमर नौकरी नहीं भऽ गेल, हमर काबिलियत है ओहिमे। अरे क्या काबिलियत, क्या काबिलियत के बात कर रहे हो? हाँ? गांव में कौन मौगी ने बीए पढ़ा है, ग्रेजुएशन किया है, लेकिन देखो सब वही छिट्टा लेके घास छिलता है, चुल्ही फूकता है, लेकिन आपको नौकरी क्यों हुआ? क्योंकि हम मैं खेती बेच के आपको नौकरी दिलाए हैं, वरना नहीं हो गया। बात करते हैं। अरे 5 लाख रुपया आपका ना मैं 1 साल के अंदर कमा करके दे दूंगी, क्या बात करते हैं? बुझिए। आप 5 लाख का धमकी मत दीजिए, ठीक है ना? आप जाने दीजिए मुझको। चलिए ना फोफी जी। चलिए सर। देखिए कैसा बात करते हैं, ये तो झगड़ा वाला बात कर रहे हैं। अरे हटिए ना। हट जाइए, हट जाइए, लग जाएगा फिर। हटिए हैं। लेट हो गया, कितना लेट हो अपने चलबे तो लीर नहीं आया, ओकरा भरि पाँच के पकड़ लिया, मोगी चल गया। आय एको बार बात सुना हमरा, एकोटा नहीं बात सुना। देखिए जब मौगी के नौकरी नहीं लगा था तब हमारे पास बिल्ली जका म्याऊ म्याऊ कर रहा था, डरता था। आ जहिया से मौगी के नौकरी लगा है तहिया से तो हमरा से चार बार के बात करता है, चार बार के बात। ये देखिए, देखते हैं थरिया के कना जुठे छोड़ दिया है, इसलिए छोड़ दिया कि मर्दाबा आएगा तरकारी बेच के तो अपना मजेगा। आइए न देखिए लोहिया को ओनाहिते छोड़ दिया है, रोज का लोहिया के मजबो नहीं किया। सबटा काम काज हमरा करना पड़ता है, हमरे करना पड़ता है। हम के एको रत्ती चिंते फिक्र नहीं है जे ई काम सब हम कह के जाए स्कूल। हाँ, लोल लिपस्टिक भोरे भोरे लेप लेता है, लोल में बैग टांग लेता है, मस्टरबा के साथ एकदम मोटरसाइकिल पर बैठ के हुरुरा के चल जाता है। हाँ, अब मर्दाबा आएगा तो मर्दाबा सबका काम काज करेगा, भात दाल बनाएगा, चूल्ही चौका करेगा, अंगना घर बहारेगा। हाँ, ये मर्दाबा के काम हो गया ना। अरे देखते हैं, देखते हैं, हद से ज्यादा हुआ तो सोचा हम भी भूल जाएंगे कि वो मेरा कन्या है, हम भी भूल जाएंगे। क्या करेंगे तो बर्दाश्त से फाजिल हो जाएगा तो हम क्या करेंगे। अब हमको बर्तन धोना पड़ेगा, तकर बाद खाना बनाना पड़ेगा। अब मर्दाबा भो के देखिए तो क्या क्या करना पड़ता है, क्या क्या करना पड़ता है, क्या करेंगे। हाँ बोले क्या कुछ ठंडा ठंडा पी लेते हैं, हैं धूप देखते कितना गर्मी है। सर क्यों इतना खर्चा करते हैं? देखिए फोफी जी, अरे लोग सब पे नहीं खर्चा करता है, जिसपे दिल मिला रहता है ना उसी पे लोग खर्चा करता है। कैसी बात करते हैं आप भी ना, अजीब अजीब बात करते रहते हैं। चाची कहलिए कि अथी है ठंडा है? ना बौआ, हम ठंडा नहीं रखे छी, इएह बिस्कुट बिस्कुट सब रखे छियै, इएह सब। सेठ फोफी जी ठंडा नहीं है, जो आपका पसंद हो ना वो चीज ले लीजिए। अच्छा ठीक है, आप बेकार में इतना जिद कर रहे हैं। अच्छा एगो लीज ले लेते हैं चाची, एगो ले दीजिए तो ओके हम फाड़ लेते हैं। लाइए। एगो का है, दूगो ले लीजिए ना। नहीं अरे मन दूगो ले नहीं था लीजिए। खाने का, आप जबरदस्ती कर क्या रहे हैं। फोफी जी ले चाची। बढ़िया तऽ खाउ ना। अच्छा अहाँके ठीक है। पाइ नहि ने लगत, अहाँके दे दे रहल हन ने गाड़ी वाला। हाँ, एहन कोनो बात नहीं है चाची। सर आप भी बगैर मतलब का खर्चा करते रहते हैं। ऐसे बात क्यों कहती हैं आप? हाँ हाँ ये अहाँके घर वाला सब्जी बेचे है दाइ ये? हाँ चाची, हम करे छी नौकरी सरकारी और हमर घर वाला बेचे है तरकारी। तऽ अहाँ जीत जात में छी आ घर वाला लुंगी पहिर कऽ सब्जी बेचे है अगने अगने। आँ नीक लगे है अहाँके? वो है ही उसी लायक, तो हम का करें? आँय? इतना पढ़ा लिखा तो है नहीं कि किसी दफ्तर में जाकर के सरकारी नौकरी करे। घर के काम के करे है ये? अहाँ तऽ स्कूल जाइ छियै ड्यूटी पर, आ घर के काम बर्तन बासन चूल्ही चौका खाना पीना के बनबैया? सबटा हमर घर वाला करे छथिन, कियाकि हमरा स्कूल जाके रहे ना सबेर सकाल नहा सोना के तैयार होय के, पर वो नहीं तो 40,000 वेतन उठबै छी हर महीना हम, ताहि दुआरे हमरा सबेर सकाल तैयार होके जाय पड़े है, तो अपन फ्री रहे घर पर काम काज कर ले है घर के। केहनो भेल तऽ मरद भेल, मर्दाबा होके कहूँ बर्तन बासन करतै चूल्ही कौला करतै? आँ तऽ की भऽ गेलै कऽ लेलकै तऽ? ओना तऽ हम पैसा कमा के दैते छी 40,000 के महीना, तऽ कथी करतै वो? कथी करतै? खाली खा बैठ के खेतै भरि भरि थारी आ कोनो काम नहि करतै। घर वाला घर वाला होइए। अहाँ 40,000 रुपैआ कमाइ छै ओहिके मतलब कि घर वाला के कथी बनेने छियै चूल्ही फूकना? हम ई तऽ नहि कहै छी कि घर वाला हमर नौकर है, बस घर के काम करते में कम बात है क्या? सर जी चलिए, ना बेकार है जिसको भी देखो बस मुंह लगा के रखो। मसाला पीसै छी फूकै छी चूल्हा, आ मौगी घूमे मार्केट हम कथी के दुल्हा। मसाला पीसै छी फूकै छी चूल्हा, आ मौगी घूमे मार्केट हम कथी के दुल्हा। हो भोला बाबा केहन देल कन्या तू हमारा ना, हो भोला बाबा केहन देल कन्या तू हमारा ना। भले कुमारे रहता हो भले कुमारे रहता बेचते रहता धनिया ना, भले कुमारे रहता बेचती रहता धनिया ना। बुझा मर्दाबा भऽ के भनसा बना रहल छी, की करिए। अरे जखन से तरकारी बेच के अंगना में एलिए तखन से बर्तन बासन के माजि धोइ कऽ आ तकर बाद चूल्ही चौका के नीप पोति कऽ आ तब हवे देख खाना चढ़ा देलिए। आ मरहानी जे एथिन स्कूल से तऽ कहते कहाँ गए जी, खाना बना कि नहीं बना? कहाँ गए जी, खाना बना कि नहीं बना, जल्दी से लेकर आइए। देखा जनैते कहलिए तनैते कहलकै ना, आब उ गेल हेतै घर में पड़ल हेतै, आ तकर बाद कहते कहाँ गए जी, खाना परस के लाइए ना। कहाँ गए जी, जल्दी से खाना परस के लाइए ना, मुझे भूख लगी, समझ में नहीं आता है क्या? बात तत्य ना बचता है, जना लगता है एकरा बाप के नौकर है। लके आए है ले। बोले हाँ? अरे नहीं कुछ कहे कहे गर्मे गर्मे है, आराम से खाइएगा, मुंह पक जाएगा। अच्छा ठीक है, पानी लेकर के आइए। अरे ये बात तो हम पहले पूछते थे कि खाना लेके जाएंगे तो कहेगा पानी लेके आइए। हैं, अपना हाथ पैर नहीं है, पानियों नहीं लेके बैठ सकते हैं आप। देखिए मेरा दिमाग खराब मत कीजिए, जाइए यहाँ से पानी लेकर के आइए। और हाँ 10 हैंडल से लाकर ठंडा पानी लीजिएगा, यह नहीं कि ऊपर से लेकर आ जाइएगा। तोरा बाप का नौकर नहीं है। बाप का नाम मत लीजिए, हो जाएगा मुझसे, समझे कि नहीं? मुझे हो तो खा पी पानी के- लेके क्यों नहीं बैठी? हैं? चुप रहिए, मेरा माथा खराब मत कीजिए, और नहीं तो मुझे खा पी करके और तैयार होकर जाना है, ब्लॉक में मीटिंग है आज। अरे तोरी में रवि के कौन मीटिंग है? ब्लॉक में मीटिंग है ना, एक बार कहा। रवि के ब्लॉक खुलता है से हमने सिखाते हैं, हैं? और रवि के मीटिंग करते हैं, बात जब बाजता है तिहान तिथा मावला। ए? रवि के मीटिंग होता है ना। कमानी ने खटने छुछा फुटानी मत कीजिए, ठीक है ना? हम कैसे नहीं कमाते हैं, हैं? देखिए तो तरकारी हम बेचते हैं, तरकारी बेचते हैं, कैसे नहीं कमाते, हम बैठ के खाते हैं। क्या किए हैं, क्या किए हैं आज तक तरकारी बेच करके? हाँ क्या किए हैं? अभी जो खाना हम खा रहे हैं ना, ये जो चावल बना हुआ है मेरे ही पैसे से चावल आया हुआ है, ठीक है? साग सब्जी सब मेरे ही पैसे से आता है। हाँ और बात करते हैं, ये जो आपने लुंगी पहना हुआ है ना, अभी 120 रुपया मैंने ही दिया था, तब जाकर लुंगी खरीद के लाए थे आप। अरे तेरी बहनी, बात करते हैं, तुम्हारा पैसा ये इन पिन पी के जोड़ा दिया, आ हमारा पैसा इतना जो खर्चा हो रहा है वो कहाँ गया है? कहाँ गया? मुझे कुछ तुम्हारा कमाई बहुत बड़का है, आ हमारा कमाई की छप्पर पर उड़ा है। तुम्हारे पैसे का पता भी नहीं चलता कि कहाँ से कमा कर लाते हो और कहाँ जाता है, ठीक है ना? ए, बात और भी मेरा सच- पैसा एक बार आता है 40,000, उसका मैं हर हिसाब रखती हूँ। ए देसी मुर्गी बिलायती बोल, तुम देसी हमरा से इंग्लिश फारसी नहीं बतियाइए, समझे कि नहीं? बोलना है तो मैथिली में बोलिए, मैथिली में अब बात करते हैं। से कह- सुन लीजिए कान खोल के, कथी है? कहलहुँ कि एहि बेर से तनख्वाह जे उठेबै ओ हमरा हाथ में दैके है। की कहलियै? एहि बेर का जे तनख्वाह उठेबै ओ हमरा हाथ में दैके है। दऽ देब छिटका छिटका के 2000 भजा भजा के दऽ देब, लऽ लेब, लऽ लेब। अरे क्यों नहीं दीजिएगा, हाँ क्यों नहीं दीजिएगा? अरे रिनिया महाजन इतना है तंग कर रहा है हमको, हाँ? पैसा दीजिएगा तब न सधाएंगे हम। हमरा वही सब से मतलब नहीं है, अहाँ के कते कर्ज है हम नहीं है, बुझलौ ना? हम कमाएब अपना राखब, अहाँ के कोन ठीक, कोन ठीक कहिया छोड़ के भाग जाब? 2 रुपया कमाया कि नहीं कमाया की पता, कि कहियो रोड पर अहाँ भीख मंगा देब कहियो। तोरा से तो हम मुँहे नहीं लग जाए, जखन के तोरा से मुँह लगा तखन हमरा झगड़ा फंस जाए, झगड़ा फंस जाए। अहाँ से के मुँह लोग बचा है के हमरा जाय दे, तरकारी ये बेचे। तो अहाँ के मनुष्य शकल देखो के मन नहीं करे, हमरा मन तो करे घर से दूरे रहती हम, से मन करे हमरा। है बेसी बाजू नहीं, लबर लबर जे बाजै छी, मास्टराइन बन गेलू तो की बड़का आदमी भऽ गेलू? तो छी नहीं तो, छी नहीं तो हम आँय ओ नहीं तो ना 40,000 रुपया तो उठबै छै, 40,000 1-2 रुपया नहीं, 100-200 लेबै छै, आइ तक लेबै छै, ओहि तक जाय है। बाप के अलुआ 40,000 पर ताव बतियाबैया, हे? हमरा ताव बतियाबैया, वो हमरे बदौलत 40,000 की उठाबै करब छ। हमर बाहर जा कऽ हमरा लग चले वाला नहीं है, बुझ हम सही बात करे, तुम तुम करे, तुम तुम करे, तुम की झारे हमरा नहीं चले वाला, तुम की अपने पास रखा। तोरी बहिनी बकरी गुबुर गुबुर खाइ छै, खाली हगै छै। एते के बकरी देख रहल छी से बियाइ छै, खच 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 बियाइ छै, आ बत्तू लग लगा लऽ जाइ छी आ गछबे ने करै छै बत्तू। की छै नहि छै बकरी के से नहि, हुट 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 बकरी गछबो नहि करै छै, की छै झड़बो नहि केलै, की छै बकरीमे से नहि के। आ दोसरके देख रहल छी के दू दू गो बच्चा दै छै, आ तेसरके देखलियै तऽ भाइके 4 4 गो बच्चा दऽ दै छै बकरी। एकरा तऽ भाइके बियेनाइ तऽ आश्चर्य छै, एते हम मेहनत करि रहल छी, आमक पल्लो दै छी आ से नहि भाइके बियाइ जाइए। तंग छै बकरीसँ, कहिया बियात से भाइके एकरा हम भाइके बुझबै के भगवान दया से सेवा हमरा पूर्ति भऽ गेल मेहनत केलासँ अपनो। कहाँ गेलियै? एक लोटा पानि पियब, आउ आउ कनि जल्दी। बाप रे बाप, आउ ने जल्दी, हमरा कंठ सुखा रहल यऽ। धरफराइ लगै छी तुरते में हल्ला करे तऽ लगै कंठ सुखेतै तऽ नहि धड़फड़ेबै। कंठ सुखाइ छै तऽ हम तऽ बुझलियै जे पानि मांगै छी तऽ एतेक लग चिकरे लागै छी, दुनिया जहान में जनमे लागै छी। अहाँ नहर से हाँ। केहन बकरी देलक हन, ने बियाइए ने बहैए। तऽ ओहि बकरी में हम घुसि जइयै? नीक बकरी कहाँ दऽ देलक हमरा? तऽ नीक नहि छै तऽ अहाँ एकरा बेच लिअ, नीक खरीद लिअ एगो, से हेतै ने? देलक अहाँके नहिरा में आ नाम केलक हम बकरी दै छी। तऽ हमरे बढ़िया। नाम रहतै, ई बकरी के जे बेच लेबै तऽ पैसा तऽ फेर हमरे ने हेतै। अहाँ अपन लऽ जायब, दऽ देबै ओकरा। कथी लए दऽ देबै? इएह के बेच के हम दूसरा खरीद हम नहि एहन बकरी राख, हमरा नहि यऽ फायदा ई बकरी से। नाम हम नहि एहन सासु के छै। समझे नहि छै। बाप रे बाप, छुल छुल। हाँ, तरकारी वाला छै, सब लै के छै। बजाउ ने तऽ। तऽ अहाँ बजेबै कि हम बजेबै? यौ तरकारी वाली, यौ। हाँ हाँ, तरकारी लैके छै। या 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 या, एलहुँ एलहुँ। की कका, ठीक छै? बड काकी सेवा सब कर रहल छ की? सेवा नहि करतै, कमा के दऽ रहल छियै बुढ़ारी मे। पकड़ा। अहाँके नैया से घरवाली कमा के दैये। की कहै छ काका, की कहै छ? बकरी के कनि ओन्हिए राखिया। की कहू यौ बकरी? अरे जहिया से हमरा बहू के सरकारी नौकरी लगलै हन, हाँ, तहिया से तऽ बुझ हमरा एको रत्ती गुदानबे नहि करै। बाप रो। अरे नहि सरकारी नौकरी भेल छलै तभिए ठीक छल, तभिए ठीक छल, कम से कम गुदा नहि छल, सेवा तऽ करै छल। आँय, ओ तऽ हेबे करत, ओ कमाइ छै तऽ अहाँके खटे एकदम प्रेम से ओ खायत। सही बात कहै छ काका, जहिया से ओ 40-45 हजार के दरमाहा उठबै लगलै, हाँ, तहिया से तऽ बुझा के एको पाई के वैल्यू नहि हमरा देने, एको पाई के वैल्यू। ओ तऽ नहिए वैल्यू देत, अहाँके खिया रहल यऽ, अहाँ थोड़े खिबै छी ओकरा। आइ हो तऽ काम काज तऽ हमहूँ करै छियै ने। तऽ अहाँ करै छियै काम का, हम काम के मोजर नहि दैते। नहि दै छै, से तऽ सही बात कहलक, नहि दै है एको पाई। एते अहाँ देखै छियै मेहनत करै छियै रौद बथास मे। आ से की देखा कोइ धोछिया मौगी के हम खेती बेच कऽ 5 लाख रुपैआ दऽ कऽ तब ओकरा नौकरी हम दिएलहुँ। आँय, आ ओहि कुआथ से हमर बाबू से मरि गेल। बाबू बाबू के कहलाम छलै, हाँ, कि बौआ एक बित्ता तक हम आइ तक नहि बेचलहुँ आ तू बहू के कारण खेती बेच रहल छै, आ से देखा के मौगिया केहन भऽ गेलै। से बुझियौ आब कते अहाँके पछतेबा आबक हैत, इएह टेंशन से अहाँके बाबूजी मरि गेल आ अहाँके सेवा होइते नहि छै, बेच के देलियै। नहि नहि, सुख नहि आइ तरी, सुख नहि। हमरा लागैए अहाँके तऽ सब चीज खींचऽ पड़ैत हैत यौ। सबटा घर के साड़ी ताड़ी हेन तेन सब चीज खींचऽ पड़ैत हैत। की कहै छ कका, दुखे हम मरि रहल छी। केकरा कहबै, के पतिएतै? जकरा कहबै सएह लतिएतै। अपन घर के नीना खिस्सा केकरा नंग बतियाब? से तऽ ई तऽ बाजै वला तऽ नहि छै सौंसे। लेकिन कहलियै हन एहि बेर मौगी के, हाँ, कहलियै एहि बड़का दरमाहा एहि महीना के जे उठेबे, हाँ, ओ हमरा रुपैआ हाथ में दिहे। मगर नहि गछने हैत दै ले। ई तऽ कहलकै नहि, लेकिन हम कहलियै लऽ के रहबौ। तहन तऽ हम ओ रुपैआ की करे है नहि करे है, कनि दरमाहा उठा के सेहो ने भाँज चले दैया। अहाँ- एगो कनि हवे राशन के में कनि मन लगा भिरा दे पैसा, नहि तऽ एकटा रुपया के आँखि नहि देखे दैया। ओ तऽ नाम कमाइ दुआरे से हमहूँ तऽ दऽ रहल छी खेती बाड़ी मे, अहाँके बाजैके मौका नहि दै दुआरे बाजै। उएह उएह बात कहलियै काका। हाँ, की लेबहक ले ने। खीरा केना दै छियै? खीरा? हाँ। देखियौ 30 रुपया बेचलियै हन। हाँ। ले तऽ लिअ, उएहमे 1-2 गो रुपया कम कऽ देब, लिअ ने काकी। तब फेर दाम कहबै ने, 1-2 रुपया केना कम करबै? दाम करियौ दाम। बुझ तराजुओ बिसरि गेलियै झजमजमे, हम कहै नहि एकर माथा अपने हौल भेल रहैया ओहि मौगी के लैके। तऽ हौल तराजुओ हेबे बिसरि करत। गेलियै। आ ये तऽ आधा किलो लेतियै, केना देबै? लिअ ने, ओ जने हमरा सबके रहै है कन पकिया, लिअ। आधा किलो भऽ जेतै? भऽ जेतै। आ धारू नहि तऽ 3 गो धारू अहाँ। आब भऽ जेतै आधा किलो। 20 गो रुपैआ दियौ ने। 20 गो? बेसिए हैत। हँ हँ, बेसिए हैत आधा। 10 रुपैआमे नहि देबै? नहि नहि नहि, है बचत नहि है कन। की बचत करबै, नहि दऽ है। दियौ ने, कते मेहनत करै छै। हटाउ ने। अच्छा ठीक छै तऽ लिअ। लाउ। आइयो अहाँ जे एहन बात बोलै छी तऽ हमरा अफसोच आबै छै। की? हमर घरवाला कमाइ छै तऽ हम घरमे रहै छियै, तऽ ओ कमा कऽ दै छै तऽ हम सेवा नहि एकरा करबै? अखन तक हम कतहु निकलऽ नहि दै छियै, सिर्फ घरे भरि रहल अपन, कोनो काम धाम नहि करबेलू। आब की कहै छै काका, की कहै छै? हम चाहलियै कि बहूके नौकरी भऽ जायत ताकि हमरो ऐशके जिंदगी भेटत, आ से देखा की भऽ गेला। अहाँके कोनो काम हम करबै छी? नहि यौ। सब काम करै छी कि नहि करै छी? हाँ। उठाबा काका, उठाबा, जा रहल छियै ने एखन। मौगी के कहबै दरमाहा उठा के हमरा हाथ में दे, किया तऽ महीनो ओकरा लगिए गेल हेतै। चलै छै काका। ठीक छै, ठीक छै। ई पकड़ू ना तऽ। तरकारी लेबै ये। देखलियै ओकर मौगी कए घाट के पानी पीबै छै आ हमरा एहन मौगी छै ने जहाँ पर छी, बुझली कि नहि? तऽ ओकर कमाइ छै मौगी 40,000 रुपया महीना, तऽ करबेतै ने। अहाँ से हम खटबाबै छी, हम कमा के दै छी अहाँके। तऽ ताहि दुआरे भेलू ने नहि रखने छै घर वाली। हँ, से तऽ कमा रहबे के दै करतै। छै तऽ। तऽ भैली उठे जेतै ओकर। हँ, तऽ सएह बुझियौ। हम अहाँके दै छी कमा के, तब ने हमर भैली बढ़तै। सर मैं पैकिंग करके कब से बैठी हूँ, आप आइए ना। हाँ हाँ आ रहे हैं, कहीं जाम में फंस गए हैं। अरे कहाँ? बस जाम में फंस गए, 5 मिनट लगेगा पहुँचने में। तो मेरे घर तक आइए ना, किसी से आ रहे हैं आप? कार है अपना। कार है तो कार तो बाहर लगेगा, तो घर तक आइएगा ठीक है, क्योंकि ट्रॉली बैग है, ये ठीक मुझसे है, नहीं ठीक है, उठा हम पाएंगे। बाहर खड़ा करके आ रहे हैं। अच्छा ठीक है, जल्दी आइए। जा रहे हैं जल्दी से, तक निकालते हैं बाहर। अरे तुरी में ई की हम देख रहल छी? आँय, बैग तैग लऽ के कतऽ के तैयारी भऽ गेलै जाइके? घर से बाहर। घर से बाहर? हाँ, हम रूम लऽ के रहबे। की कहलियै? रूम लऽ के रहबे, स्कूले के पास में हम रूम ले लियै एगो, जेमे कि बहुते ही अच्छा रूम छै। ओहिमे रूम से टॉयलेट बाथरूम सब छै, ओहिमे एसी लागल छै, फ्रिज छै, हर चीज छै, हर चीज के सुविधा ओहिमे छै। ओतऽ जाके रहबे हम। अच्छा, तऽ यहाँ रूम लऽ के बाहर में रहबै नहि? हाँ। आ हम? अहाँ? हाँ। अहाँ तऽ तरकारी बेचब, आ जे बैगन सड़तै ओकर खुशबू लेब अहाँ। ओ मतलब हम एतऽ बैस के तरकारी बेचबै नहि? हाँ, कियाकि ओहि रूमे में रहऽ के लेल ना इंसान के औकात होय के चाही, जे कि अहाँ के बिल्कुल नहीं है, बुझलियै? सही बात कहलहुँ अहाँ, सही बात कहलहुँ। अरे जिस औकात के बात कर रहे हैं ना, वो औकात हम ही बनाए हैं आपको। कथी? अरे खेती बेच के 5 लाख रुपया दो के तब नौकरी आपको दिए हैं, तब उतना बड़का हैसियत हुआ है, तब रूम लके आप रहिएगा। अरे 5 लाख, 5 लाख, 5 लाख के धमकी नहीं देलकै, बुझली ना? ओहन 5 लाख कमा के हम दऽ देलियै अहाँके, और बात करै छी 5 लाख के। आ जे से नौकरी लगलै हमर, तहिया से कमेनी से पैसा हमर कतऽ गेलै? कतऽ गेलै ओ अरे पैसा हमर? जोराइए, जोराइए, क्या चीज में खर्चा किए हैं आप? जहिया से हमर नौकरी लगल ना, तहिया से हमरे कमाई पर में जिए छी, हमरे कमाई पर में। आ देख, जे घर में रह रहल छी ना, एहि घर के कोनो बत्ती खर तक सबटा हमर पैसा के, हमर पैसा के, बुझलियै? हम बात करै छियै। हाँ? अच्छा, एगो करो बत्ती क्या लगा दिए आप? इन पी इन पी के जोड़ने लगे पैसा नहीं हैं? आ जब नई नौकरी था आ तब जो हम इतना दिन खिलाए पिलाए आ खेती बेच के 5 लाख रुपया दिए, तब नौकरी आपको लगा, तो वो 5 लाख रुपया हमरा कहाँ गया हैं? छप्पर के, छप्पर के ऊपर उड़ गया के पैसा हमारा वाला? अपन 5 लाख के गीत गनाय ना बंद करू अहाँ, किया कि वह ओहन ओहन 5 लाख कमा के अहाँके दऽ देली हम, बुझलहुँ? हटो वाला सामान, अहाँ जरा बकवास नहीं करे के अहाँके। ठीक है, तो हमरो ने बकवास करना है आपसे, समझा कि नहीं? तुमको जहाँ जाना है तहाँ जाइए, लेकिन ये बात को हम दिल्ली तक ले जाएंगे, दिल्ली तक। अहाँके तुमको नैहर हम फोन करते हैं, आ तकर बाद तुमको बाप के, भौजाई के, भाई के, सबको बताते हैं। जकरा कहे के जब कह दियो, हमरा नहीं फर्क पड़े। अरे क्या कर रहे हैं फोफी जी, जल्दी चलिए ना, गाड़ी स्टार्ट है। अच्छा चलिए। चलिए चलिए चलिए। My God. ए, छोड़ियो ना। साथ यहाँ फोफी जी, फोफी जी, छोड़ियो ना। बताइए कैसा ये आदमी है? छोड़ियो ना, यहाँ पागल सागल भगले हैं की? छोड़ियो, छोड़ियो ना, गन्ने का मार दलका, मार दलका। तू हमरा कहाँ देखता रे, कहाँ देखता रे? गन्ने का हैं? कैसा आदमी है ये, नाक तोड़ दिया मेरा, हम नाक तो तोड़ मैं दिया। ना गाड़ फाड़ देबो साला। छोड़ियो ना यार। गाड़ फाड़ देबो। पागल सागल क्या भगले। समझता है? पागल। गॉड, not bloody man, हाँ, not pig man. ए, कैसा गाड़ है? फाड़ के सोदा पलट गाड़ दे के छुआ देबो। My God. बात करे छा तू हमरा ना? आपके नाक से खून बह रहा है। नाक से के हड्डी तोड़ दिया, नाक का मारते मारते। कैसा है बेहुदा आदमी? अखन नाक के का हड्डी टूटलो, कत्ता कत्ता के ने तोड़ देबो, कोई गाने वाला नहीं रहतो ओई हड्डी के। नहीं, साला, चल, चल चल। जो हमरा लग से। इससे बकवास मत कीजिए, इससे मुंह आ मत लगाइए। किया छा हमर काल, चलिए, किया चलिए। काल छा हमर? जो मौगी। हमरा पीछे नहीं याद कर दै छी। जो जो तोरा पाछे बपकाल हुआ ले, हम तोरा नहीं देबो। जाइ छो नैहरा, तोरा फोन कऽ दै छियौ। कुछ ज्यादा चोट लग गई क्या? सिर्फ कितना बेहुदा आपका पति है, नाक तोड़ दिया मेरा। धोकरा का मार धोकरा ही जानता है, पूरा बदन दर्द कर रहा है, नाक सही दर्द कर रहा है। बैठिए गाड़ी में। चलिए बैठ। तोहर गम अगर न होता तो शराब कखनो न पीता। साला के ये तो वही कहानियां हो गया। आलोक मौर्य और ज्योति वर्मा वाला। आलोक मौर्य बेचारा सफाई कर्मी होके अपना बहू को पढ़ा लिखाया और नौकरी भेले के बाद उसको बिसर गया। तो नहीं थे हमरो बहू, हम अपना खेती बेच के 5 लाख रुपया द के ओकरा सरकारी नौकरी दिलाए। वो धोतिया मौगी हमरा छोड़ के चला गया, जोड़ के चला गया। अकेला मैं क्या करूं? मैं तो सोचता हूं कि मर जाऊं, इसी में भला है, इसी में भला है। यौ पाहुन, पाहुन, यौ पाहुन। आ गए सरोजनी जी जलक पर नमक छिड़कने के लिए। यौ की कहै छै यौ, जखन से सुनली हँ तखन से हमरा देह में होश नहीं है। जेन्ना तेन्ना हम चलि एली दौड़ल, बुझलियै? अरे हमको मरने देता है, आप अब कफन लेके आते हैं क्यों? केहन अभी बात आए? बजै छी अहाँ, केहन बात बजै छी? ई सब नहि बाजू ना। अरे सर सर हो सर और ससुर सब कहाँ गया? यौ वो सब क्यों नहीं आया? सब बेहोश पड़ल है। जखन से ई बात सुनलक है तखन से सब बेहोश है, केकरो देह में होश नहीं है। की कहै छी, हम्मी छली जे हम चलि अयली है, बुझलियै? क्या कहते हो सरोजनी जी? अरे हम उसको क्या चीज के कमी दिया, क्या चीज के कमी दिया? खेती बेच के 5 लाख रुपया द के ओकरा नौकरी दिलवाए आ नौकरी होते मातर उ कौन न कौन दुन मास्टरवा के साथे ए केना कऽ लेलकै दाइ साँठ गाँठ यै? कर लिया हमरा है। बुझल छलै कि हमर दाइ ऐसन निकलतै यौ लेमन। अकेले रूम लेके रह होश रहा है। करू ना यौ, देह में होश करू ना। कतऽ रहै छथिन दाइ, हमरा कहू ना, हम लेके चलू हमरा साथे, बुझलियै? अरे कहाँ ओकरा हम रहे? एक लोहिया थूक देबै, एक लोहिया थूक देबै। कहाँ रहेगी वो? ढोचिया तो है एकदम डेरा लेके मास्टरवा के साथ एकदम तालमेल भिड़ा है। यहाँ पे मास्टरवा के दिक्कत हो रहा था, वही मास्टरवा करवा रहा है इस काम। चिंता नहि करू अहाँ, इतना चिंता जे नहि करू, करना वहाँ करवा रहा है। सब ठीक भऽ जेतै, सब ठीक भऽ जेतै। हमरा खाली एक मरते लेके चलू साथे, बुझलियै? हम ओकरा समझेबै बुझेबै। ठीक है, ठीक है सरोजनी जी, आपको चलना होगा वहाँ पे। हाँ हम चलब। चलिए 4 लोहिया उसको हाँ दीजिए। हम तो चलब, चलू चलू लेके चलू। साला के हम तो जाएंगे, सोचे शीशी फोड़ेंगे, ना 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 ना, एहन दोनों काज का नहि मर्डर करू। कर देंगे, ना ना एहन काज नहि। पेट में घोप देंगे, मार देंगे सोचे। होश करू ना, होश करू ना, होश करू ना, होश में जो बाजू ना। साला मास्टरवा हमरा बहू के लेके अलग रूम में रह रहा है उसको नहि हम चिंता छोड़ेंगे करू, नहि नहीं। चिंता करू, छोड़ेंगे नहि चिंता करू। अहाँ पियै छियै एता की आबू जी एता एता पीतै? गम में पी रहे हैं, गम में। की करबै, गम तऽ सबके होइ है। चलू ना, हमरा लऽ चलू ना, कतऽ रहै छै हमर नाना? चलू चलू तऽ। चलिए चलू चलिए सरोजनी जी, हम आपको ठीक से होश से चलू, होश से। कोन दुर्मतिया लागल कि हम गेली मार के हमरा थुकचा कऽ देलकै। सर आप काढ़ा पीजिए, आप काढ़ा पीजिए, आपका सारा नहीं, दर्द दूर हो नहीं। जाएगा। पीजिए पीजिए पीजिए। नहीं, मुंह खुल रहा है, रहने दीजिए काढ़ा। मार से- मार कर आपका पति बना दिया हमको नारा। कैसी बात करते हमको हैं? नहीं पिलाइए काढ़ा। अरे आप कहे घबराते हैं, आप मत घबराइए। आप तो हम लोग अलग रहते हैं ना। हाँ अब यहाँ वो आ ही नहीं सकता, अब कितना भी कुछ कर ले आप, यहाँ मैं रहूंगी और आप रहिएगा, यहाँ तो मेरा पति आ ही नहीं सकता है। नहीं, हमको तो डर लग रहा है, कहीं पता पूछते पूछते नहीं आ जाए यहाँ पे, फिर हमको मारेगा। अरे आप झूठों के डरते हैं, वो घर तक ही था, घर तक ही मेरा पति था, अब यहाँ नहीं है मेरा पति, यहाँ तो बस मैं अकेली हूँ और आप है, ठीक है ना? तो डरिए मत, लीजिए काढ़ा पीजिए, आपका सारा दर्द दूर हो जाएगा। लीजिए लीजिए। यार देखिए सरोजनी। दूर जाओ, केहन छी निर्लज्जी, नहीं त अपन सा के छोड़ के आ अनका मर्दावा के काढ़ा पिनाबै है, काढ़ा। बाप रे बाप, अपना सा के सेवा करना में नहीं होई है, केहन भ गेली आय? एक नंबर के बेलजिया हो गया है, एक नंबर के, ये कोरती गम नहीं है इसको स्या के। आ देखिए ना मास्टर बाके। तू जा, हमरा की गोर लागै छी अहाँ? आँय, जाले हमर नाना छली ताले, जहिया से ई मर्दाबा के साथे अहाँके कांटेक्ट में लगल जी की बात करै छियै और अहाँ तऽ की करै छियै की करै छियै आँय ओतऽ शोक से सब मरि रहल है अहाँके चिंता में सबके मन खराब भऽ गेलै है सब बेहोश पड़ल है हम केना केना के अयली से तऽ हम जानै छी आँय आ सबहक जड़ ये है ये ए, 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 भाई साहब सोझे भाई कपार पर हम साहब, सोझे शीशी भाई फोड़ देंगे साहब, सोझे नहीं, ट्रैक्टर फोड़ देंगे आ घास नहीं, देंगे हम छोड़ दीजिए मर्डर नहीं कर देंगे हमको जाने दीजिए भाई साहब कहाँ जाइएगा कहाँ जाइएगा देखिए मारे मारे हम नहीं नहीं भाई दुनिया साहब फाट तो लगा था नाक पर कि बुलबुला खून निकाल दिए थे हाँ? आ एक सीधी मारेंगे सोझे कपारे हम फाड़ देंगे हम भौजी अहाँ कोनो बात नहि बुझै छी पहिले बात बुझलू तकर बाद किछो बाजू बुझलियै ने हम सब बात बुझै छियै कि दरमाहा उठा के हुनका दे रहल छियै अहाँ एते बुड़बक नहि छियै हम बुझलियै कि नहि एनाही नहि बाल बच्चा पोसै छियै हम कुछो नहि केकरो दै छियै जे भी पैसा होय सबटा हम अपने राखै पाँच छियै लाख रुपया बेचारा खेत बेच के अहाँके नौकरी लगेलक ओकरे अरे अहाँ बे, लात हमरा मार के बोलते- निकाल देलियै बीच में अरे बे भाई साहब हाँ जो हो गया सो हो गया अब से देखिएगा ए, ए मैडम अरे नहीं मारे यहाँ पर कहाँ मारथिन हुनका? पूजा काहे? करियै आरती उतारियै टूटे फूटे को काहे तोड़ रहे हैं छोड़ के ई लुल्ला लंगड़ा के साथ यहाँ रहै छी जा रहे हैं भाई एकरो शरम नहि होइए साहब अहाँके अब से नहीं आएंगे अगर दोबारा आगे तो फिर मारिएगा हमको कथी करबै कथी करबै भाग नहीं यहाँ जा रहे हैं बाप रे वाह कौन दुर्मतिया लगा के किस टीचर के चक्कर में हम पड़ गए करने के लेते भला है और हो गया बुरा है तू बता स्वर्ग ये स्वर्ग बता अहाँ केहन भऽ गेलियै केहन भऽ गेलियै अहाँ एते सुन्दर घर वाला के छोड़ के आ उ मर्दाबा के साथ अहाँ आस्की मनाबै छियै आँय ई आसी कर रहल छी अहाँके तऽ लाज होइके चाही कि जे घरवाला हमरा हर चीज पूर्ति करै छलक जमीन जत्था बेचके अहाँके नौकरी लगेलक अहाँ ओकरे धक्का मारिके निकालि देलियै ओकरे छोड़िके अहाँ चलि एलियै ओ मर्दाबाके खातिर 10 दिन रखत 15 दिन रखत ओहिके बाद अहूँके लात मारिके निकालि देत मन भरि जायत तऽ बुझलियै ने अहाँके अपना दिमाग नहि यऽ आँय अपन मर्दके छोड़िके गैर मर्दके साथ अहाँ रहै छी ओ भी किराया पर अपन घर दुआर छोड़िके हूँ एको रत्ती अहाँके दिमाग नहि काम केलक कि हम अपन घर दुआर छोड़ के केना हम जाइ छी दोसरा मर्दाबा के साथे आँय अरे क्या समझाते हो भौजी क्या समझाते हो ककरा समझाबै छी यहाँ ऐ एकरा अरे एको रति कदर केलक हमरा घर वाला के घर वाला बुझलक जे घर वाली के की की सुख नहीं देलहुँ आँय। जे सपना रचल उ सबटा चाहे जमीन जता किया नहीं बिकाय उ सपना कर पूरा करे चलो अरे मास्टरनियो में नौकरी भेल छलै घर के सबटा काम काज हम अपने करे छलहुँ कहै छलियै काल्हि मास्टरनी है ना छुट्टी नहि मिले ताहि दुआरे नहि करे हम सब जानै आ छी तब ई एहन हमरा कऽ देलक घर दुआर सबटा छोड़ि छाड़ि के चलि आयल अब हमर मुँह की तकै छी अहाँ जाउ अपना घरवाला के साथे आ खुशी खुशी जिंदगी बिताउ बुझलियै कि नहि कहलहुँ हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलै माफ कर दियौ हमरा की माफी अहाँ हमरा से मांगै छी अरे अहाँके एको रत्ती चिंता भेल हम केना केना रहलहुँ आय अरे अहाँके यादमे हम पीबै छलहुँ दिन राति दारू आ गाँवके लोग सब हमरा पूछै छल कहाँ गेलौ तोहर मेहरारू हम केकरा केकरा ई अपन दुख के कहानी कहू केकरा केकरा अपन बात बताउ लेकिन आब जे गलती भऽ गेलै से भऽ गेलै आब हम एहन गलती कहियो नहि करबै कान पकड़ के कहै छी ठीक छै अगर माफी मांगै छी तऽ एक बेर आओर अहाँके हम सुधरैके मौका दै छी उहुं, सुधरि जायब लेकिन आब शिकायत के कहियो मौका नहि देब हम अहाँके तऽ एतऽ की करै छी चलू अपना घर पर आउ अरे एगो हमरा टेम्पू खरीद देब हाँ। आ उएह तीन पहिया वाला टेम्पू से अहाँके रोज स्कूल छोड़ि देब आ रोज लऽ आयब घर उहुं, अच्छा हम बैग लऽ कऽ आबै छी आउ लेवान अहाँ आब की कहै छी हमरा हम जाउ बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ आबिके समझेलियै बुझेलियै आ तब समझलखुन ई। नहि समझते तऽ ई तऽ केना हमर बाते नहि मोजर पड़ै छै समझते केना नहि इंसान के जब समझाबे ना तऽ ओकरा बुद्धि खुले है बुझलिए ना ठीक है हम जाइ छी दुनू प्राणी नीक जकाँ रहब अपना घर में लड़ाई झगड़ा नहीं करब ठीक से रह के ठीक छै भौजी खुश रहो खुश रहो गोर लगता है भौजी आ खुश रहिए खुश रहिए ठीक है बाय बाय जा रहे हैं ठीक है जा बाय अहाँ तऽ समझ गेलहुँ लेकिन दर्शक बंधुके समझा दियौ अहाँ लाउ सही कहै छी सही कहै छी सब्सक्राइबर बाबू अहाँ सबके हाथ जोड़ के कहै छी अरे जे गलती हम केलहुँ से केलहुँ, लेकिन अहाँ सब एहन गलती कहियो नहि करब, कियाकि देख लियौ हमर पति हमरा कते मान सम्मान केलखिन, हमरा प्रति कते मेहनत केलखिन। मेहनत कऽ कऽ जमीन जथा बेच कऽ हमरा आगे बढ़ेलखिन, नौकरी लगबेलखिन, लेकिन हम बादमे की केलियै? ओकरे इज्जत नहि केलियै जे हमरा आगे बढ़ेलकै। हाँ, लेकिन हम जे गलती केलहुँ से केलहुँ, अहाँ सब नहि करब। अरे जे अहाँके आगे बढ़ायत तऽ हुनका साथ कहियो नहि छोड़ब, हुनकर मान सम्मान के ख्याल रखते हुए, हुनकर इज्जत के ख्याल रखते हुए भी तब कुछो करब।